प्रणाम करै छियै सब गोटे के। मिथिला भनसाघर में अहाँ सबके खूब खूब स्वागत छै। आइ अपना सब बनबै लए जा रहल छियै बेसन के दानेदार लड्डू। लड्डू बहुत ही साधारण तरीका से घर में बनते और बहुत ही स्वादिष्ट बनते। एक बेर खाए के बाद बार बार बनावे के मन करते और बना के जब अपना सब डिब्बा में भर के राख देबै तो गोटे गोटे तुरंते खा जेबै और सठि जेतै, फेर से बनाबे पड़तै, घर वाला के फेर से डिमांड हेतै बनबै के। तऽ ई लड्डू बनाबै खातिर अपना सबके तऽ आधा कप शुद्ध घी लिअ पड़त। तऽ शुद्ध घी लए कऽ और जे बर्तनमे बनेबै ताहि बर्तनमे दए कऽ कड़ाहीमे गरम करऽ पड़तै हल्का सा। आ जब घी जे छै से बढ़िआँसँ पिघलि जेतै तऽ एहिमे जे छै से 1.5 कप बेसन देबै। एगो कप मेजरमेंटमे राखब, ओहिसँ आधा कप घी लेब, 1.5 कप बेसन लेब और आधा कप चीनी लेब और इलायची 5 गो 6 गो दाना लेबै, छोटका इलायची। बस एतबे सामानसँ अपना सबके ई बनतै लड्डू। तब घीमे बेसन दए कऽ और बढ़िआँसँ मिला लेबै और खूब बढ़िआँसँ एकदम मध्यम आँच पर एकरा जे छै से 15 से 20 मिनट भुजबै। ओहिमे जे छै से ई भुजा जायत, खुशबू उठऽ लागत भुजलवला। तऽ अपना सब तऽ सब किछु बनेबे करै छियै, बुझबे करै छियै। तब जब भुजल भए जाय तब गैसके बन्द कए देबै और आधा कप जे चीनी लेने छियै ओ चीनीके हमसब पाउडर बना लेबै मिक्सीमे या सिल्ला लोढ़ी पर, जेना मन हुए तेना बुकि लेबै आ ओकर पाउडर बना कऽ तब होइए आधा कप चीनीके पाउडर एहिमे दए देबै। और गैस तऽ पहिनहिए बन्द कए देलियै जब भुजल भए गेलै तब ओहिमे चीनी मिला देबै खूब बढ़िआँसँ। चीनी घी बेसन अच्छी तरहसँ मिला देबै खूब बढ़िआँसँ। जब मिल जेतै तब एहिमे जे छै से ओ जे 5टा छोटकी इलायची लेने छी अपना सब, ओकरा कुटि कऽ बुकि लेबै और हैया ई से पाउडरो दए देबै एहिमे और बढ़िआँसँ मिला देबै सबके, सब बेसनमे बढ़िआँसँ, जाहिसँ इलायची पाउडर मिल जाय। और एहि स्टेजमे जे छै से ड्राई फ्रूटो जिनका जे पसन्द हुए से मिला सकै छियै, किन्तु बिना ड्राई फ्रूटके ही बेसनके लड्डू बड़ सुन्दर लागै छै। तब जब ठंडा भए जेतै खूब बढ़िआँसँ तब हमसब गोल गोल करि कऽ लड्डू बना लेबै। आ बना कऽ जब लड्डू ठंडा भए जेतै तब डिब्बामे, एयरटाइट डिब्बामे भरि कऽ आ राखि लेबै। आ खूब दिन तक, महीना दिन 2 महीना तक खा सकै छियै, खराब नहि होइ छै आ बहुत ही स्वादिष्ट बनै छै। एक बेर बनैके बाद तऽ अपना सबके बार बार बनबै पड़तै, बहुत बहुत स्वादिष्ट बनै छै। तऽ ई लड्डू अहाँ सब जरूर बनायब, हमरा साथ शेयर करब कि केहन बनल। बनबैमे कोनो असुविधा हुए तऽ ओहो सब हमरा कमेंटमे बताबू, हमर दिल बड़ खुश होतै। तब फेर अगर पसन्द हुए, कनियोटा पसन्द हुए तऽ लाइक करू, कमेंट करू, शेयर करू, चैनलके सब्सक्राइब करै लए नहि भूलू। किया तऽ मिथिलावासी सब अपना सब छियै आ मिथिला भाषाके जे छै से आगू बढ़ाबैके लिए हम प्रयास करि रहल छियै। तऽ हम उम्मीद करै छियै एहिमे हमरा सब कोइ बहुत बहुत सहयोग करब और यही आशाके साथ जे छै से हम फेर मिलबै अगला वीडियोमे अगला रेसिपीके साथ। तब तक के लिए धन्यवाद।